आलुआ ना खेला देवी गुथानी ना खेला गे गुथानी ना खेला गे घर घुसनी देवी तूता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी तूता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी ओढ़ा से देखेला तूता जोगिन से देखेला गे जोगिन से देखेला गे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। हे बौआ, हे बाबू, हे बालक, पाप की छै धर्म की जय। सत डिहबार बाबा के आसन डोल रहल छौ, डिहबार बाबा के आसन डोल रहल छौ। डिहबार बाबा के? हाँ। अच्छा। बोल बोल, हमरा किया बजेला हन बोल। जा बजबै छै की आदमी? काम जल- लगै छै तबे ने बजबै छै। बाज बाज, की काम हमरा से किया बजेला हमरा? ई आसन पर किया एना भरल छै देखियौ ना। हे आसन पर किया भरल छौ? हाँ। ई डेनियाही के काम हो, डेनियाही के काज हो। ई आसन के छीन बिन कऽ देलको हन, भ्रष्ट कऽ देलको हन डेनियाही। तऽ अहाँ कतऽ रहै छियै जे नहि देखै छियै? कतऽ रहै छियै? हम तऽ अपना दुनिया में रहै छियै, लेकिन तू तऽ सेवक छी, तू तऽ ध्यान देबही डीह पर, तऽ तू ध्यान देबही ना। तऽ हम आँय? थोड़बे देखै आसन के छियै। रक्षा तू करबही ना। तऽ ओ तोरा तऽ- कहै छौ सुबह शाम 5 गो फूल चढ़ा, लाड़ू चढ़ा, लेकिन तू चढ़बे तऽ नहि रहै छै। चढ़ाबै हे छियै तऽ की बौआ, करै छियै? हे बालक, हे बाबू, आँय? आँय? तू घोर अपराध करै छै। आँय? कथी तू हमरा करै छी? खुश नहि रखै छै, तू हमरा मन नहि पूरा करै छै। जा आब कथी खुश करू, केना के से पहिले बताउ। एहे दुआरे हम तोरा देह पर नहि जल्दी आबैत रहै छियौ, इहे सबके दुआरे, बुझलीही? ताहि दुआरे तू हमरा जे है अहाँ हर कथी चीज पूरा खेबै? कर। हमरा खेबै? नहि, तोरा किया खेबौ? तऽ? हमरा अड़हुल दे, 5 गो फूल दे अड़हुल के, अच्छा तऽ दे, बुझली? अखने ई सब दे अड़हुल हमरा। के फूल नहि भेटलैया, बुझलखिन? अच्छा ठीक हो, ठीक हो। डिहबार बाबा छह? हाँ। तो हाँ। तो फूले पान खाइ छह? जे दऽ दै छियै से खा लै छियै। कचरी मुरही नहि? ना। अरे बा, कचरी मुरही किया खेबै? ओ विशाल लागे है से। कचरी मुरही नहि खाइ छियै। चौपो फूल नहि खाइ खाइ छियै। छह? ना, ओ सब हम नहि खाइ छियै। ओ सब देवता नहि खाइ है? ना। ओ। लेकिन अखन तक एकोटा कारनी नहि एलो हन। यौ देखियौ तऽ साँझे से जे है से एकरा की भेलै नहि भेलै, तते जे है से कनैया, कनि देखियौ तऽ की भेलै यौ। हे कोनी हट जो। अरे स्थिर रहू ना, केना करे है। एनी है, एनी चलिया। परेशान कऽ देलक भाई रास्ता में। जीजाजी, आब हम नहि बचब, मरि जायब। अरे घबराउ हे नहि। बौआ, हे बालक, शांत रह। कहिया से तोरा पेट में दर्द शांत होई? नहीं रह सकैया। बीच बीच में कभी कभी एते अचानक से दर्द उठे है पेट में, जे हमर हालत खराब भ जाय। कहिया से दर्द भऽ रहल हाँ, हौ? से कही ने, कहिया से बोलल से कहियौ। कहिया से है, बहुत दिन पहले बोले रहा उसको, ओकर बाद आया। हे कहीं गैस उस तो पेट में नहीं बनल हो? गैस के नहीं, गोटी नहीं। खेलही? हां बाबा, से नहीं, 2-3 गो दवाई खियोलिए, ओहि दवाई से नहीं भेलै ठीक। हां। आब कहै खाली दर्द करैया, खाली दर्द करैया। अच्छा ठीक है, हम देख लै छियै। अरे बाबा। देख लै छियै। स्थिर जय रहू ने, काली, धूप कामरू तोड़ी कामाख्या वाली, तेरा बचन न जाए खाली। जय माँ भगवती, जय माँ काली। आ बाप रे बाप, जीजाजी। आये कामरू स्थिर रहू, स्थिर रहू। देखे है। तुलसी डाला साजल औरी गे मालिनी यारो दलेला ना। मालिनिया छौरी गोदी के बाला का बागे आरो दी गेले ए बाबा। मालिनिया छौरी गोदी के बाला का बाना गे ए बाबा। आरो दी गेले लेना। आ पूरा बे दिशा से चलल मालिनिया छौरी पाछी में दिशा के नागे हारी गेले तौना। मालिनिया छौरी गोदी के बाला का बागे हारी गेले तौना। हे बाबा, हे बाबू, हे बालक, माँ भगवती के आसन डोल रहल छौ, माँ भगवती के आसन डोल रहल छौ। ओ बाबा, ओ दर्द कतऽ हाय करे है बौआ, देखलो बाबा हँ नहि कि छियौ, नहि? माता छियौ। माता? हाँ। हे माता, दर्द कतऽ करे है से देखलो हँ कि नहि? हे बौआ, हाय। हे बालक, हम सबटा देख लेलियौ, सबटा देख लेलियौ। ए कथी देख लेलियै? देख लेलियै कहै छै, देखे ला तऽ गीत गाबै। एकरा जे है डेनिया ही पेश देन हो। माताजी जल्दी। एकरा डेनिया ही पेश देन हो, आ, डेनिया ही एकरा पेश पेश देन हो। देने है तऽ कहाँ कतौ लेहू बहै है जे पेश देने है? हे बौआ, एकरा कर क देन हो पेट में, एकरा कर क देन हो। ई देखे में एते सुंदर हो कोन, ताहि दुआरे एकरा पेश देन, ओकरा धऽ देन हो। ओ बाबा, हे। तऽ कर केकरा कहै हो? हे बौआ, केस धऽ देन हो पेट में। अरे बाप रे बाप रे। से हाँ। जल्दी जल्दी निकाल दियो माताजी, हम मर जेबै। हाँ, एकदम निकालि देबो, एकदम निकालि देबो। जेकरा हमरा पर भरोसा हो ना, हमरा पर विश्वास हो ना। हे। तऽ पेट में केना केस धऽ देतै? हे वो अपना तंत्र मंत्र विद्या से दऽ दे एक नंबर के। उ हक्कन डाइन हो डेनिया ही, तें दुआरे एकरा पेश देनो। भजन उठा, भजन उठा बालक। ओ कोन डेनिया है? कनी नाम कहलो। देवी ओकर के कनी भजन कहिए। नाम कह ना। हे, डेनियाही के नाम कहि देबो तऽ तू ओकरा से झगड़ा करे लगबिही, लड़ाई करे लगबिही ओकरा से। हम नहि चाहै छियै कि लड़ाई होय। आ तब ने दोसर दिन से नहीं करतै। नहि बौआ, हम ओकरा सुधारि देबै, हम ओकरा सम्हारि देबै। ए ओकरा सम्हारिया बाद में, पहिले एकर दर्द ठीक कर। एकदम ठीक करबै बच्चा, एकदम ठीक करबै, एकदम ठीक करबै। आ तोहरे भरोसे काली मैया जुड़ा बाबा ढेलियै हो, काली मैया जुड़ा बाबा ढालियै हो, काली मैया जुड़ा बाबा होइयौ ना सहाइया बोधाबा, बालक तोहर किछियो नहि जानै छहो। हे बौआ, हे बाबू। मर जेबै हम ने बता। हे, मरे ने देबो, मरे ने देबो। एना केना तू मरि जेबही? जीजाजी। हमरा रहते हुए तू अरे मरि जेबही? ठीक भऽ जेतै ना। हे, पूरा जो, पश्चिम जो, उत्तर बान, दक्षिण बान, पूरा बान, पश्चिम बान। हे जेनिया ही, तू केतबो अपना मंत्र के कोशिश करबे, केतनो तू अपना जिद करबे, लेकिन तोहर मंत्र के सफल नहीं होय देबो, असफल हम कह देबो। आय हमरे से तू मंत्र सीख के डेनिया ही तू हमरे पर वार करै छ? छोड़बौ नहीं तोरा। ठीक भऽ जेतै यार। छोड़बौ नहीं। देख रहल है हे बाबा। डाइन जोगिन भूत प्रेत पिचास जे छी सब निकल जो ओकरा सही से। हे, हटा हटा, हाथ पर से हटा, हटा हटा। हाथ हटाओ, हाथ हटाओ। हटा हटा। हे, जय कामरू कामाख्या, जय कामरू कामाख्या काली माँ, तेरा बच्चा न जाए खाली। भेल आराम? हे, मुंह खोल, मुंह खोल। आराम भेल? आ झूठो के कहने छलै तखनी सैया। बाप रे बाप। जीजाजी। हाँ हाँ। बाप रे बाप, एते दर्द तेना लागे हम मर जेबै, एक क्षण में ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै तऽ सुनू, हे बाबा सबके प्रणाम करू पहिले। बाबाजी। प्रणाम। हमरा दरबार में खाली हाथे आबे है, झोली भर के जाई है। भेलै। झोली भर के जाई है। ओहो कतऽ से, ओहो कतऽ से कनि। हे बौआ, हे बौआ, हम जे तंत्र मंत्र विद्या सिखने छियै कहियो ने भूत। तऽ लोक के भलाई करै छै, आबै बुराई कनि नहि देर करै बैठू। छै। लेकिन डेनियाही सब जे होइ छै, ढाई अक्षर के मंत्र सिखै छै, लेकिन सबके बुराई करै छै। बाबा। अपना सिया बेटा के खाइ छै, पोता के खाइ छै, तब बाबा। जाके डाइन सिखै छै। हाँ। आ फेर नहि ने डेनियाही कऽ देतै? हे बौआ, आब नहि करतौ। जय माँ काली, जय माँ काली, तेरा बच्चा न जाए खाली। जय कामरू कामाख्या काली माँ, जय हो, जय हो, जय हो।